नहि जानि मरियो नहि जाइ है। अरे की करू, झाड़ा फिरे गेलू तेहन जोर से पछवाड़ा से मारलक सार से पटक देलक। हाँ सार के तू कुछ कहने अबक तब सार तोरा पटक देलका। हम की जाने गेलिए पाछे सार है, हम तऽ गेलिए आ चुपचाप बैस गेलिए। हाँ। अते लोक मरै है आ तोरा नामे मरनी नहीं है जे सवेर सकाल मरि जेबा। हमरा जान के जपाल तू जे माथा पर बोझ पड़ल छ। हाँ। तकर लोक हम ढऽ रहली हन ओहि हॉस्पिटल ओहि हॉस्पिटल आ एखन जे ई लहान से रिटायर कऽ के लऽ जा रहली हन तोरा। की चल। करिए, जइहे के वर्दा रहते वही ना मरबौ। आय आ तू बिना मतलब के मारे ला चाहे छै हमरा। हाँ। चल। बिन वर्दा के हम मरि सकै तोरा छी। खातिर हम कोनो काम काज नहि कऽ पबै छी, भरि दिन तोरा पिछाड़ी हम लागल रहै छी। एनामे हमर जे दुनिया चलत, घर दुआर चलत। भगवान घिसियोट काटि के मरायत। हाँ। सबेर सकाल लऽ जैते तऽ एते घिसियोट नहि काटतू। की करबै? हाँ। चला। अरे बाप रे बाप। हाँ। हाँ। आवाज जल्दी। घर में चला ना। घर में? हाँ। ओछाने पर सूती है। बाप रे बा। दवाई देलका डॉक्टर? देलका। देखै छ एक हाथ खोराक खेलिए होतै आ कल के रात में खा लेब। दवाई खैहा टाइम से, बुझला? हाँ। हाँ। जाइ छी हम कनी खेती पथारी, बुझला कि नहीं? ठीक है बौआ, ओरिया के रही हो जा। की करू की नहीं से नहीं जान, दिमाग नहीं काज कर रहल हन। चुनालाल जी का घर ही छै? हाँ मैडम, ये है चुनालाल जी के घर। आओ आओ। चलो, चलो। आओ बैसू बैसू बैसू। कहलिए हन हम जे लिए दियो फुसफास बैंक से एली हन। हाँ हाँ। तो चुनालाल जी जे छथिन जे जीवन बीमा करेने छलखिन। हाँ बीमा करेने रहे फुसफास बैंक में। ओ तो ओहे दुआरे मतलब पैसा उसा भी नहीं भरे छथिन। तबियत खराब है बुझलिए। हाँ वो सब तो बुझलिए। आय? के है? फुसफास बैंक है लियो दियो फुसफास बैंक से एलखुन हन। हाँ। चुनालाल हाँ। जी। हाँ, हाँ। अपने के नाम भेल ना? हाँ, हाँ, हमरे नाम भेल चुनालाल। इधर आबू तनी चुनालाल जी। कहू। कहलहुँ हन जे अहाँ के जीवन बीमा जे करेने छलियै अहाँ, हाँ, हाँ, एकर हाँ। 6666 रुपया जे बाकी यऽ हर महीना अहाँ भरै छलियै। हाँ। अभी 2 महीना से अहाँ नहीं भरै छियै, तऽ एहि पर अहाँ की कहऽ चाहै छियै? यानी जब तक जीना है तब तक जे भय पड़तै तऽ हाँ, पैसा छ हाँ। कते गेलै 66 सौ? 6666 रुपया। ओ। जब तक ई जिंदा छथिन तब तक भरऽ पड़त। अगर जे ई मरि गेलखिन, हाँ। खुदा ना खासा करे एहन तऽ नहि हेबाक चाही, अगर जे बीच में मरि गेलखिन तब अहाँके जीवन बीमा के तरफ से 50 लाख रुपया मिलत। ओ। हाँ। मरि अगर जाइ है तऽ? मरि जाइ छै तब 50 लाख? 50 लाख रुपया जे जीवन बीमा के तरफ से मिलत। अगर जे नहीं मरत तऽ अहाँके जाले तक जिंदा रहथिन ताले तक अहाँके 6666 रुपया जे अहाँके भरऽ पड़त। तऽ बाजू अहाँ की कहऽ चाहै छी? ठीक है मैडम। हाँ। हम जे सोच के अहाँके बतायब। मैडम। हाँ चुनालाल जी। अहाँ जे कहलिए 50 लाख रुपया मिलते मरला के बाद, अखन तब तक दऽ दिया ना 5 लाख रुपया, हे ताकि हम भगवान। दवाई कऽ सकै छी। अहाँ पागल भऽ गेलियै? अरे जीवन बीमा के लाभ जब मरि जाइ छै तबे लोक उठबै छै। अहाँके जे मंगनी में नाम देलियै तेकरे पैसा मिलत। अहाँ मरि जेबै तहने अहाँके 50 लाख मिलत, अभी अहाँके नहीं मिल सकैया पैसा। टाइम में भेटत, बुझला हाँ। कि नहीं? अरे तोरी के। ऐसे पहले नहीं मिल सकैया। जिंदा में अहाँके नहीं मुसीबत में मिलत। फंस गेलू से नहीं जान। ओ अर्जेंटो नहि सरिया कऽ समझेलक। आँय, जिन्दावला करैतू तऽ कुछ मिलतै तऽ हम देखतू अपना आँखिसँ। आ मरलाके बाद कते मिलत आ की करत ई छौड़ा, नहि करत ओहि रुपैआके से नहि जानि। आँय। ठीक है, जाइ छी, नमस्कार। नमस्कार। नमस्ते चुनालाल जी। नमस्ते नमस्ते। पैसा हेतै अहाँके हम फोन कऽ देब। ठीक ठीक, अहाँ विचार कऽ 2 दिन के टाइम ले लिअ, 2 दिन के बाद हमरा फोन करब या तो फिर आइए जायब, ठीक ना? ठीक है, ठीक। ठीक। बाबू देखब तऽ आराम कर, तू आराम कर। की आराम करू, हॉस्पिटलमे तऽ भरि दिन भरि राति सुतले सुतले डाँड़ पीठी सबटा दुखाय है एखन। आँय, आब की आराम करू। डॉक्टर कहने तोरा आराम के जरूरी है। की करू की नहीं से नहीं जान, कुछ नहीं हमरा समझ में आ रहल है। मैडम कहलकै कि जब तक बुढ़वा जिंदा रहते तब तक जे है 6666 रुपया बार बार लगैत रहते। आ एकटा फायदा वाला बात कहलकै जे ई जे मरतै तऽ 50 लाख रुपया बढ़तै। तऽ सबसे बढ़िया तऽ इएह बात भेलै। किया नहीं जे बुढ़वा के जे है चुपके से एकदम मारि कऽ खत्म कऽ दी आ 50 लाख रुपया भऽ जाए। हाँ, इएह काज ठीक रहतै, इएह काज ठीक रहतै। किएकि बुढ़वा तऽ कोनो कामके है नहि, ओकरा जीके कोनो फायदा होतै नहि। ताहि दुआरे एकरा जे है पानिमे जहर तहर मिला कऽ पिया दै छियै आ ई सुतलेके सुतले रहि जेतै आ 50 लाख रुपैआ तुरत ओहि पर फूस फास बैंकसँ भजा लेबै। ठीक, आइ तेहन दवाइ खिबै छियै कि बुढ़वा दुनिआँसँ चलि जेतै, फेर दोबारा हमरा भूखेबे नहि करतै। उएह उपाय करै छी। सबसे अचूक चीज पानी, कखनो पानी कखनो ई ला ऊ ला ऊ ला, भूखा के छोड़ि दै है जान के जापान। कोन दवाइ? हाँ, गहूम खेत में जे मूसा लागल रहे तऽ इएह दवाइ देने रहियै जे मूसा नहि लगत। इएह दवाइ मिला कऽ बुढ़वा के खुआ दै छियै आ बिहाने भेने 50 लाख रुपया भजा लेबै। जान के जापान। मैडम जे है ठीक समय पर आके हमरा जे ई उपाय बता देलक। बाबू बउआ पानी ल लिया, उठा लाबा ला लाबा लाबा ला पीला। हाँ, आप बुझाई है कि बुढ़वा जे है ऊपर चलि गेल। पूरा बुढ़वा वाला संपत्ति अब हमरा हाथ लग जात। 50 लाख रुपया और हम भजबै माला माल। गांव घर में ककरो से जे है सबसे आगा बढ़ जेबै। पहले मैडम के बचाबे दे। पहले मैडम के फोन कर दे। हेलो, हाँ, यहाँ लियो दियो फूस फास बैंक से बजै छियै। हाँ हाँ, मैं बुधनी कुमारी बोल रही हूँ, बोलो कौन? आ, हम बजै छी के चूना लाल के बेटा। अच्छा अच्छा, ढोरबा ढोरबा ढोरायपुर से। ओ कल मैं पैसा लेने के लिए जो जगह गई थी। हाँ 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 मैडम। हाँ बोलो, क्या बात है? अहाँ जे कहने रहियै जे बुढ़वा के मरे के बाद 50 लाख रुपया जो आपको मिलेगा। हाँ हाँ। से बाबू हमर जे एकाएक जे आंधी तूफान एलै आ कलकतिया के ठान खसे से बुढ़वा मरि गेलै, बुझलियै? ओ my God, ये कैसे हो सकता है? कल तक तो जिंदा ही था। जिंदा था, मौत का कोनो ठर ठिकाना नहीं है मैडम। आके जल्दी देखिए, हमको 50 लाख रुपया दे दीजिए। अच्छा अच्छा ठीक है। अब तो हम बपटुअर हो गया ना। ऐसे कैसे मिलेगा? हम आ रहे हैं, देखेंगे कैसे मरा, उसके बाद हम दे देंगे पैसा। हाँ, आइए, लाश पड़ा हुआ है घरे में। अच्छा ठीक, रखो फोन हमारे। ठीक, रखो। हे बा एहिसँ पहिले कोइ आदमी जानि जाय जे हम ही खिएलियै हँ तऽ उल्टे बना जायब, ताहि दुआरे भोकासी फाड़ि कऽ कनै छी। बाबू हो सारा बना बाबू, वो हमारा जीता जिंदगी छोड़ कका चलिए गेला हो सरवन हो बाबू। वो सरवन बाबू। सुनो, यही है चुनालाल जी ना? हाँ मैडम। कैसे मारा बताओ? कैसे मारा? गेल छलै दिशा फिरे गाछी में, बुझलियै? कलकतिया के गाछ के ठाढ़ि जे खसलै ना, बस तखने दम तोड़ि देलकै, बुझलियै? वहाँ पे कोई था नहीं? कोई नहीं छलै, अकेले जड़ में बैठ कऽ फिरै छलै, बुझली? अब हम बाप टुअर भांगली मैडम ये। अच्छा चुप, गाना नहीं, सुनो ना, सुनो सुनो सुनो, अब ये तो मर गया, ठीक ना? और बैंक का काम सरकारी काम होता है। हाँ। तो इसको हम मतलब रिपोर्ट चाहिए हमको, पोस्टमार्टम का जो रिपोर्ट होता है वो बनवा करके हमको दीजिए, हम आपको पैसा दे देंगे। कहाँ पोस्टमार्टम वाला फेरा में यहाँ पड़ब हैं? आ तो कहने रहे जे 50 लाख रुपया मिल जाएगा बाप मरेगा तो, तब तो मर गया ना। सुनिए ना, हम बोले थे ना कि पैसा मिल जाएगा, तो पैसा मिल जाएगा आपको, लेकिन पैसा हम अपने घर से नहीं देते हैं। ये सरकारी काम होता है बैंक का, उसमें कोई प्रूफ जमा करना पड़ता है, कोई ना कोई प्रूफ जमा करेंगे तभी तो सरकार देगी ना पैसा, फाइनल करेगी। अच्छा जेना मैडम होते तेना जल्दी करियो। अच्छा, लेकिन ठीक। 50 लाख रुपया हमरा दिया दिया। अच्छा अच्छा, हम दिला देते हैं, पुलिस वाले को फोन करते हैं। सुनिए, की कहलिए? पुलिस वाले को फोन करते हैं, ले जाएगा लाश को, उसके बाद पोस्टमार्टम करेगा, रिपोर्ट बना के देगा, उसके बाद हम तुरंत आपको पैसा दे देंगे। अरे पुलिस की कहते मैडम, पुलिस के कौन काज है? पाई अहाँ देबै या पाई हम लेबै? बाप तो हमर न मरलै तो पुलिस के कौन काज? पुलिस का ये काम है कि पुलिस लाश को ले जाएगी तो वहाँ देखेंगे ना कि कैसे मरा, क्या हुआ, रिपोर्ट तो पुलिस ना देते हैं, वही ना ले जाएगा लाश को, वही ना लेके आएगा फिर पुलिस रिपोर्ट कर। हाँ हाँ, पुलिस ले जाएंगे तो वहाँ से डॉक्टर रिपोर्ट बना करके देंगे, उसके बाद वो रिपोर्ट मैं बैंक में जमा करूंगी तो वहाँ से आपका पैसा क्लियर हो जाएगा, है ना? जेना है तेना उपाय जल्दी करियो। अच्छा अच्छा ठीक है, मैं अभी पुलिस को फोन करती हूँ। बाबू चुप चुप, अब रो ना, अब तो चला गया, जिसको जाना था वो चला गया, अब रो मत, रो करके क्या होता है? पुलिस वाला गिलासो देख लेते। बाबू सारा बात। हाँ दरोगा साहब, हम अभी ढोराईपुर से बोल रहे हैं, हम बोले हैं क्या जो चुनालाल जी है तो वो डेट कर गए हैं, तो मैं बैंक वाली हूँ, मतलब लिए दियो साहब बैंक का मैनेजर हूँ मैं, बुद्धि कुमारी, तो आप आइए थोड़ा इनको देख लीजिए, है ना? ठीक ठीक, मैं अभी फौरन आ रहा हूँ। हाँ हाँ जल्दी आइए, थोड़ा देखिए क्योंकि इनका लोन जो है हमको फाइनल कराना होगा। ठीक, जल्दी आइए। 50 लाख मैडम एको गो रुपया कम नहीं होए के चाहिए। अरे नहीं, वो रिपोर्ट बना करके देंगे, उसके बाद मैं आपको पैसा पूरे का पूरे दे दूंगी। किया कि बाबू तो हमर धन चले गेल, तो ओकर प्रॉपर्टी तो सब ओकर बेटा के न होए के चाहिए। सब आप ही का होगा। क्या हुआ बताइए, किसका डेट हो गया? ये चुनालाल जी है। सबसे पहले लाश को बाहर निकालिए था। ए, दरोगा जी, बाप को उठाओ, बाहर निकालो, बाहर निकालो लाश को। बाबू सारा बात आ जल्दी करो, बाहर निकालो। ओ कहीं धरियो ना, उधर से नहीं अकेले उठे है, लाश हो है भारी। कैसे अचानक ये डेट करके, मुझे तो समझ में नहीं आ रहा है। कल मैं मैडम आई आप थी। दरी ले लीजिए। मैं कल आई थी। ओ बाबू सारा बात। रुकिए रुकिए, बिछाने दीजिए। आहा। देख लीजिए थोड़ा, इसको रखो इस पर। ओ बिना कहले हमारा छोरी के चलिए न गेला हो बाबू सारा बात। ए, रो नहीं जादे, कैसे इसका मर्डर हुआ है? भिनसर गेल छलै दिशा फिरे, बुझलियै? गाछीमे छलै बैसल कलकतिया पेड़ लग, ठाढ़ एके गो हरहरा कऽ खसलै आ बुढ़बा तखने जे है स्पॉट मर्डर मर्डर भऽ गेलै। बाबू साराबान। अरे इसका तो मुंह बदबू कर रहा है। क्या मतलब? यौ दरोगा जी, ई दारू तारी खैनी बीड़ी सिगरेट बुझलियै, ओहिके बाद जे मुँह नहि धोइ छलै ताहि दुआरे बास करैत होत। लेकिन ये तो अजीब सा स्माइल आ रहा है, जैसे लग रहा है किसी का दवा उवा, मतलब है जो है चूहा मारने वाला दवा की सब्जी में पटाने वाला जो दवा होता है जहर, हाँ वैसा बदबू आ रहा है इसके मुंह से। है बता भऽ गेलियै हन, चूहा मारे के दवाई देखू किया सब देवी। खेतै? आँय? स्मेल तो मुझे पता चल ही जाना चाहिए कैसा ओ स्मेल। तऽ आदमी कोनो कुकरम कऽ ले है तऽ ओहि हानि से लोग खा लेलक दवाई बीरो। उ ये किया तो लग रहा खेतै? है सही में कि अनाज में जो देता है दवा उस टाइप का स्मेल आ रहा है। है अहाँ सब नहि बात बुझै छियै, किया हमर बाबू खेतै? ई बेटा कोनो कोनो कुकरम केलकै हन? अरे बस करो, हो अरे सकता है नहीं। तुम्ही ने खिलाया होगा। तुम खिलाओ, घर में कौन कौन रहता है? पागल छी अहाँ सब, बेटा केना बाप के जहर खिया, बाप रे बाप। अरे पैसा वाला मामला में है ना, आजकल में देखता है पैसा के लिए किसी को भी किसी को खून करने पर तैयार हो जाता है। किसी हाँ? एहि के मतलब कि अपना बाप के मारि देतै बेटा, ई बात भऽ सकै है? हैं? आखिर जहर अरे खिलाया क्या तो नहीं हो खून सकता है खिलाया। जमाना में, कौन किसको नहीं मार सकता है, अब किसी के ऊपर किसी को विश्वास नहीं है। अहाँ सब मारि सकै छियै, देखो लेकिन कैसे हम बोल रहा है। जे निदर द बाप के नहीं मारि सकै छियै रे बाप। मैं तो कल आई थी तो इन्हीं को देखी थी, दो ही बाप बेटा है घर। ओ जगैया के लोक सब आहा। ऐ, उल्टल हमारे पर का करे है पदारा। घर में कोई है नहीं तो किस पर शक करेंगे? अड़ोस पड़ोस इसको खिला दिया है? किया खेते मूसा के ऐसे कीजिए दवाई सर, एक बार कहियौ तलाशी ना। कर लिया जाए घर को, देख लीजिए एक आप बार। तलाशी कीजिए, हम इसे छानबीन कर दे पूछताछ। ठीक है, ऐ, देखती हूँ। बताओ कैसे क्या किया है? तो काहे तुम जहर खिला करके तुम मारा है? फेर देखू, हमरा जे है जबरदस्ती नहीं मुजरिम ठहराव। कहलहुँ ना कि गेल छलै दिशा फिरे, कलकतिया के ठाढ़ि खसलै डाँड़ पर बेचारा के, तखने स्पॉट मर्डर भऽ गेलै। तुमको पता नहीं है कि कानून के हाथ कितना लंबा होता है। तुम कितबो बहाना मारेगा तो चलने वाला नहीं है। कलकतिया का ठाड़ अगर खसता, इसका डांट टूटता, हड्डी टूटता, चोट लगता, ब्लड निकलता। सर इसमें वह से ना इससे भी में स्माइल आ रहा है, लग रहा है इस पे साथ सोया हुआ था। और ये गिलास से देखिए, इसमें भी ये स्माइल आ रहा है। बाबू सेम स्मेल आ रहा है, जिस तरह सेम टू सेम आ रहा है। पूछिए, इसका पूछिए। मतलब है कि जहर जो है इसमें पानी में मिला करके ही पिलाया है। अच्छा। जबरदस्ती किया ना हम बोलो। लगबै छी 50 दरोगा लाख के जी। चक्कर में- बोलो तुम काहे मारा अपना बाप को? फेर देखो हम किया मारबै अपना बाप के? बोलेगा कि नहीं बोलेगा? देखो दरोगा जी, दरोगा जी, दरोगा जी, मारा कि नहीं मारा? हम ई जे मूसा के दवाई घोरि के खुआ देलियै हन। अरे My God. चट्टा, अभी इंसानियत भी खत्म हो 50 गया। लाख रुपया के इंसानियत भी खत्म हो गया चट्टा हरामजादा। हाँ? पैसा के लिए अपना बाप को खून कर दिया, कैसा चंद जमाना पैसों है। के लिए। कैसा आदमी है रे? 50 लाख रुपया के खातिर। ऐसे भी जिसने अगर- जिसने तुमको पाला पोसा, इतना बड़ा किया है, पढ़ा लिखा करके, आ तुम जो उस बाप को तुम जहर खिला कर मार दिया। अरे डूब के मर जाओ, डूब के मर जाओ चट्टा हरामजादा। हम कहलियै जे बाबू आब जे कोनो काजे के नहीं है, अब एकरा में खर्चा कऽ के फायदा नहीं है, ताहि दुआरे मारि दै छै जे 50 लाख हाथ लागि जाय। अरे तुम फायदा खोजता है, हैं? फायदा खोजता है? ताहि दुआरे एकरा हम खुआ देलियै जहर मूसा के दवाई। बाप जो तुमको बारा किया, इतना बारा पाला पोसा, इतना जवान किया। अरे लोग पेड़ पौधा लगाता है कि बुढ़ापा में मेरा सहारा बने, मैं उस छाह में आराम करूं, हैं? अब तुम जो है इसका मतलब इधर होगा जी। चलो चलो तुम चलो जेल में सरना, तुमको 50 लाख रुपया वहीं पर देंगे। चलो कहाँ? जेल में। और कहाँ? पैसा कहिया मिलते दरोगा जी? जिंदगी में ना तुमको पैसा मिलेगा, 1 रुपया भी नहीं मिलेगा। बाप रे बाप, ई कोन करम हम कऽ लेली? अगर ये अपना ओरदा से मरता या एक्सीडेंट होता, कुछ भी होता, तब इसको मिलता, लेकिन तुमने जानबूझकर इसको जहर खिलाकर मारा है, अब 4 आना भी नहीं मिलेगा। चल। ई कोन करम कऽ लेली जब बापो मरि गेल आ 50 लाख रुपया नहीं भेटल। चलो ना, तुमको जेल में चक्की पिसाएंगे, 50 लाख रुपया देंगे। बाप देख लेलिए अहाँ सब केहन समय आ गेलै, केहन जमाना आ गेलै, समझ नहि आबै छै। काल्हि हम कहि कऽ गेलियै कि 50 लाख रुपया मिलतै जे मरि जाइके बाद, डेथ केलाके बाद। लेकिन देखियौ, पैसाके लोभमे इंसान आबके जमानामे केकरो कोइ नहि पहचानै छै। पैसाके लोभमे देखियौ, बेटा भऽ कऽ बापेके मारि देलकै, जे बेटाके सहारा समझै छै, बुढ़ापाके लाठी समझै छै कि आइ हमर बेटा बुढ़ापाके लाठी हेतै। लेकिन देखियौ, केकरो पर कोइ भरोसा नहि छै। ताहि दुआरे अहाँ सबसँ विनती कऽ रहल छी कि सावधान रहू, सतर्क रहू। चंद पैसाके लोभमे अपना रिश्तामे और अपना आदमीके साथ कभी भी या किसी भी आदमीके साथ इस तरहके घटना नहि करू। देखलियै, जे माँ बाप पालि पोसि कऽ बच्चाके एते बड़का कलकै आ ताहि माय बापके देखियौ, आइ बुढ़ापामे पैसाके लोभमे मारि देलकै। हायो, जाय कत छी आ उहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे, बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै, ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।